और कुकुर सब आबि रहल छै अमेरिका सँ। आब दारू खोजे में बिल्कुल दिक्कत नहीं हेतो तोरा सबके। तू सब बिल्कुल टेंशन नहीं ले आब। समस्त बिहार पुलिस के एक एकटा कुकुर देल जेतो। तहन फेर बिहार में कुकुर से दारू खोजनाइ बिल्कुल आसान भ जेतै सर। फिलहाल एगो कुकुर सैंपल के लेल देल गेलैया जकर नाम छै छमिया। टोमिया, टोमिया कुमार नाम अछि हमर। छमिया छमिया केने छी। अच्छा हाँ हाँ टोमिया टोमिया, टॉमी नाम छलै टोमिया भ गेलै। यो इंस्पेक्टर साहेब, हमरा एफ I R लिखेबाक अइ। हाँ तऽ थाना में सब एफ I आरे लिखबै लेल आबै छै, कोनो जमीन जायदाद लिखबै लेल थोड़े ना आबै छै। अरे की कहू, हमर घर वाला आइ एक सप्ताह से गायब छै। अच्छा तऽ अहाँ लग हुनकर कोनो निशानी अछि? हाँ हाँ अछि ने। कथी? ई हमर छोटका बेटा भुटबा, ई हमर मझिला बेटा सुटबा। बड़का कतऽ अछि? हमरा तऽ दुइएटा बेटा अछि रे बजर खसुआ। दुइए गो बेटा अछि, बड़का छोटका कहियो ने, मझिला छोटका किया कहै छी? हमर मर्जी, हमर बेटा सब अछि, हम किछो नाम रखिए, ओहिसँ तोरा की होइ छौ रे बजर खसुआ? माय गे भूख लागल है। बजर खसुआ भोर से 8 अढ़िया मार पीले हैं तैयो भूख लागि गेलो, आब की कोढ़ करे खेबे? 8 अढ़िया मार पी जाइ छै। अरे बाई, पेट छौ कि इंडिया के गेट? तखन अहाँके पता नहीं है, एक दिन बरद लेल हमर माई सानी लगेने रहे। माई जे छै से बरद के सानी लगा के चलि गेलै, तऽ ई छौड़ा जे छै से करिया बरद के मूड़ी ओहि मुँहे घुमा देलकै आ सबटा सानी खा गेलै। राव बाई। माई के भूख लागल है गो, कुछो खरीद दे ना खाइ लेल। रे बा रे, मेला में नहीं आयल छै, पुलिस स्टेशन छै, पुलिस स्टेशन, अतऽ खाली लाठी मिले छै खाइ लेल। रे भाई रे, कोई फुट्टा दरोगा एके फाइट में आँखि फोड़ देबो सार। तहन से नहीं किछु कहै छियनि तऽ काबिल होइ छनि जे भऽ गेलहुँ हेँ। यौ दरोगा साहब, एकरा से मुँह नहीं लगाओ, नहीं तऽ सीधे पोने पर हवक जायत। गे माय गे, कुछो खरीद दे ना, भूख लागल है। घर पर चल पहिने आय, चल पहिने आय घर पर। अरे भाई पहिने रिपोर्ट तऽ लिखा लिअ, ओकर बाद घर पर जाके एकरा जे छै से बाल्टीन में भरि कऽ अहाँ मार पिया देबै, आ ओहि लेल मना तोरे नाम कऽ रहल छी। पहिने रिपोर्ट तऽ लिखा लिअ। ओना थाना में बिस्कुट राखल छै सर, दऽ दिअ ई बचवा के 2-4 गो खाइ लेल। रे सुनै नहि छै, 10 बाटी मार पिलकैया तैयो ने पेट भरलै, तऽ 2-4 गो बिस्कुट से घंटा फरक पड़तै। ई पेटू बच्चा छै, पेटू बच्चा। ओना बिस्कुट कतऽ से एलौ थाना में रहो? काल्हि भोर में चाय पीबै काल में मंगलियो तऽ कहला जे बिस्कुट चाहिए, नहीं खत्म भऽ गेल छै, आ आइ तोरा लग बिस्कुट आबि गेलौ। अरे यार, ई बिस्कुट कुकुर वाला छै, कुकुर के खुआबै लेल अनने छलियै, वएह में से एकरो 2-4 गो खुआ दै छियै ने, कुकुर से कम थोड़े ने छै। बात तऽ तोहर सही छौ। ए सिपाही, तोरा यार के किछु नहीं कह रहल छियौ तऽ होइ हो जे काबिल भऽ गेलै रह, मुंह बंद कऽ के राख अपन। आ तोरा कुकुरो से बदतर देखा रहल छियौ हम। 75 फाइट मारबो अगर गलतियों से हमरा कुकुर से नहीं कंपैरिजन केला सार, तऽ हम कुकुर देखा रहल छियौ तोरा। हाँ ई अलग बात छै जे हमरा बेसी भूख लागैया तऽ जे छै से महीष वाला सानी कहियो काल कऽ खा जाइ छियै, बस और कोनो बात नहीं छै एहन। राव बाई, हे एकरा लऽ कऽ जाओ एतऽ से। हाँ हाँ जा रहल छी, हमरो शौक नहीं अछि एहिठाम रहऽ के, एहि पागल पुलिस सबके बीच में। दा धिन धिन दा तिन तिन दा दा धिन धिन दा तिन तिन दा धीना धी धीना तेना धी धीना धिन तक धीना तूना कत्ता धक धक धीना धिन धिन दा धिन धिन दा तक तूना कत धिन तक धीना दा धिन धिन दा। सलाम सर। अरे हाँ मैडम, हम जे छै से अहाँके कहनाइ बिसरि गेल रहौं। एक्चुअली मुख्यमंत्री श्री लुट्टिस कुमार जी अमेरिका से 11,000 कुकुर के ऑर्डर देलखिन हैं। आब बिहार में दारू पीबे वाला सबके कुकुर सब पकड़ते, अपना सबके आब ज्यादा टेंशन नहीं लेबाक जरूरत अछि, बुझलहुँ? हाँ ई बात तऽ हमरा काल्हि पता चलल रहे। अरे हाँ सर, हम काल्हि बेसी पी लेने रहियै तऽ कहनाइ बिसरि गेलहुँ। एक्चुअली काल्हि ई मैडम 2 गो कुकुर के लऽ कऽ दरभंगा गेल रहथिन, दारूबाज सबके पकड़े लेल। हाँ सर, काल्हि दूगो कुकुर तऽ लऽ कऽ गेल रहियै हम। मुदा दुनू कुकुर अखन तक बेहोश छै, काल्हे सब बेहोश छै। हाँ हाँ, कोनो टेंशन लेबऽ वाला बात नहि छै, आइ साँझ तक होश में आबि जेतै। मैडम, अहाँ नीकसँ चेक केने रहियै ने, साँस चलैत रहै ने कुकुर सबके? अरे हाँ भाई। तहन तऽ पक्का साँझ तक होश में आबि जेतै। अरे भाई, लेकिन भेलै या की कुकुर सबके? अरे काल्हि मैडम दूगो कुकुर के लऽ कऽ गेल रहथिन दारूबाज सबके पकड़ै लए, तऽ दूगो आदमी दारू, गांजा आ भांग औरो 5-6 रंग के नशा कऽ के मधुबनी स्टेशन पर सुतल छलै। तऽ कुकुर सब जाकऽ सीधे ओकर मुँह सूंघि लेलकै। ओकर मुँह ततेक ज्यादा बदबू करै छलैया कि कुकुर सब ओतै बेहोश भऽ गेल। अरे बाय, जहने ओ कुकुर अमेरिका से बिहार एलै है तऽ ई सब तऽ अयबाके छै। एखन बिहार के आदत नहीं लगलै है ने ओहि कुकुर सबके। कुकुरो सबके पता चलि गेलै जे बिहार के नशेरी सब केहन होइ छै। अच्छा, ओहि आदमी के हॉस्पिटल लऽ कऽ गेलियै की अहाँ सब? हम तऽ लास्ट में हॉस्पिटले लऽ जाइत रहियै, मुदा ई मैडम कहैत रहथिन जे हॉस्पिटल की लऽ जेबै, चलू सीधे पोस्टमार्टम करबै छी, या बहाने एगो दारूबाज कम भऽ जेतै बिहारसँ। किछु ओहि आदमी के चेहरा पर या कतौ किछु आइडेंटिफिकेशन मार्क छै की ओकर चेहरा तेहरा पर, जाहिसँ कि ओकर पहचान भऽ सकै? ओकर चेहरा पूरा कारी खटखट छलै। अरे भाई, कारी तऽ बहुत आदमी होइ छै, हमहूँ कारी छी, कारी तऽ बहुत आदमी होइ छै, लेकिन किछु निशान तऽ हेबाक चाही ने, जाहिसँ हम ओकर सबके मतलब ओकरा पहचान कऽ सकिए कि के छै, कतऽ के छै। किछु आइडेंटिफिकेशन मार्क छलियै तऽ कहू। हाँ सर, याद आयल, ओकर आँखि के ऊपर में आ आँखि के नीचा में दांत काटल के निशान छलै। अच्छा अच्छा, दहिना साइड से जे छै से दांत काटल के निशान छलै ग की आँखि के ऊपर और आँखि के नीचा में? हाँ हाँ, से तोरा केना पता? आ पैर पर चोट के निशान सेहो छै की ओहि आदमी के? हाँ हाँ, से तोरा केना पता? वएह तऽ हमर बाबू छथिन जे एक सप्ताह से लापता छथिन यार, की कहियो यार। अच्छा अच्छा, करिया के बाबू दारू सेहो पीबै छलखिन की? ई बात अहाँ पहिने किया नहि कहलियै हमरा? पहिने नहि पीबै छलखिन, जहिया सँ हमर मौसी सबके बियाह भऽ गेलै वएह दिन से जे छै से दारू पीनाइ शुरू कऽ देलखिन हमर बाबूजी। अच्छा ई कह जे मुंह पर दांत काटे के निशान केना पड़ले? आब ई नहि कहिए जे हमर मौसी सब दांत काटि लेलकै। अरे नहीं नहीं, हमर मौसी सब तऽ शरीफ आदमी छलै। एक्चुअली हुनकर चेहरा पर जे दांत के निशान छै से हमर दांत के निशान छै। तोहर दांत के निशान? से कोना? छोड़ू ना ई बात सब। भैया हम कहै छी। हाँ हाँ कहू। एहि छोड़ा के हबक हबक के आम खाय के आदत छै, तऽ हमसब बैस कऽ एक दिन आम खाइत रहियै, तहने लाइट कटि गेलै, तऽ गलती से ई छोड़ा आम के बदला हुनकर मुँहे हबक लेलकै। की कहू। अरे भाई, आ दोसर निशान केना एलनि? अरे भाई, एक ही दिन लाइट कटे छै, एक दिन और लाइट कटल गेल रहे तऽ सेम प्रोसीजर दोहरा गेलै हमरा बुते गलती से। ई छौड़ा तऽ सही में जे छै से आब छोड़ू, की कहू हम अहाँके। वॉइस प्रोडक्शन अहाँ सबके अपन परिवार अछि, ठीक छै? तऽ एहि परिवारमे 1 लाख लोकके, 1 लाख मैथिलके जोड़बाक छै, जाहिसँ मैथिली कार्टून आओर रैप बहुत आगू बढ़ि सकै। आओर रैपके लेल हम एकटा नया चैनल बना देलियै, किया तऽ पहिने हम इएह चैनल पर रैप वीडियोज अपलोड करै छलियै, लेकिन आब रैपके लेल जे छै से नया चैनल बना देलियै, मिथिला बॉयज रिकॉर्ड्स कऽ कऽ। अहाँ सर्च मारबै मिथिला बॉयज रिकॉर्ड्स तऽ अहाँके आबि जायत।